देखू लवली दीदी के फाइनल लुक। देखो गाइस कते निमन लगे लवली दीदी आई रेड रेड पहन कर नया। देखो गाइस लोग कंफ्यूजन में है, ई डरकस पहनते कि ई पहनते। तो ना देखो गाइस फाइनल लुक। बेहोश नहीं भऽ जाब अहाँ सब, दिल थामि के बैठू। देखो हीरोइन के हम सएह सब कमेंट पे कहब हीरो बनी भऽ गेली। गाइस I के हमर नया लुक केहन लगै छी अहाँ सब हमरा कहब। और जाइ छी, आब गीत के शूटिंग स्टार्ट होय वाला है, तऽ चलू अहाँ सबके हम देखबै छी गीत के शूटिंग। फाइनली आब कैमरा पूजा भऽ रहल है। देखियौ लुक्स वाली के लुक। लुक्स बनाया है तभी तो आया है। अच्छा जी ये बात है। चैनल के नाम के छानी, यसको ब्लग पनि आउँछ, हेरिदिनु होला सबैजना होइन। मैथिलीमा बोल न। यसरी भन, देख देबे हमरा वीडियो के जब में कोई चैनल के सब्सक्राइब कर दे भन त। देख लिया हम। किन आउँदैन बोल्नु पर्छ। और गाइस ये हम रहे हैं, हम रिहर्सले में घाम घाम हो गया। हार्दिक गाइस एक रत्ती के 10 दिन के छलै तऽ हम एकर वीडियो बनेने छलियै। आब एकर 1 साल भऽ गेलै। माया कर दे, माया कर दे। अच्छा तो अपना मम्मी के देख लेली। गाँव घर में यह गजदाई को सानो छोरा। चलो चलो है ना बैक से आओ। अच्छा भले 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 बस वो करो। पीते आबि रहलै, पीते आबि रहलै, देख रहल छै। एना कर कनी बैक साइड के ठके अभिया रुक। हाँ, तकर बाद कथी कहै छै? नहि, डायरेक्ट लुक ओतहि देबै, पहिले ओतहि दै डगर पर आ तकर बाद हे एतऽ चलि एलै से तकेबै। रोल एक्शन। रुक खा, तू पहिले घरे आ तो मुरी न तोड़ दे तो फेर कथिला धक्का दे बोलबै ने हुनका डरायल देखा धागा। हाँ, ओने ओना से साइड भऽ जाए, ओना से चलि आयल। जेना आइ पर से कहलकै ने गदा गेट केहन सटल है कि म्यूजिक में सर की आता म्यूजिक में बैठिए। इधर आते दीजिएगा। म्यूजिक खत्म होते तब म्यूजिक के खत्म करेके छै। खत्म के लिए ना मिक्सिंग वाला खत्म के लिए हल्का तकलीफ हमको घुसेली आ तले हाइन दिए। म्यूजिक के पार्ट में करेके, म्यूजिक खत्म होय से पहले निकल जाए है। एना नहीं में अभी ना एहि दिन करस कनी अवैस है जो गड़बड़ हो जाइ छै। अरे म्यूजिक साथी सब देखियो तऽ डांस डायरेक्टर हमरा सबके डांस स्टेप सिखबै छलै और गीत बहुत अच्छा छलै। और ई गीत आयत पूनम मैथिली आर्ट पर, सबके जाके देख देब। और एतऽ एतेक गर्मी लगै छलै हमरा सबके से बाते छोड़ि दियौ, बट पानि पड़ल छलै तऽ कनि राहत मिललै। और एतऽ लिपसिंग छलै रूपचन के और हमर रिएक्शन छलै बहुते। बेकार बजा छै। गाय हमरा सबके मुखड़ा तना गेलै आ ड्रेस चेंज करायल छियै। देखियौ महानुभाव के। आयल छियै। बजियौ ने। कथी हम बजियै? अहाँके बेसी होत नाच के गला के अहाँके बेसी बजियौ ने। छलै। बजियौ ने। हम बजलियै, ठीके बजलियै, ठीके हिले ने। देख कऽ लोग सब देखे वाचा करते तऽ कथी। सेकंड लुक आ हीरो के कोन लुक। अब नेक्स्ट शूट से रहले सेकंड सीन के। हीरोइन के हालत देखिए कर। सीधे से न बोलिया कर छोरी रे, इस गांव वाली की फैन तू हो रही रे। चलो गाइस सीन काटा। गाइज दूगो साड़ी तऽ चेंज भेलै, आब तेसर साड़ी। और तेसर साड़ी हमर ई है, देखियौ दूगो सेटे छलै और ई बिन सेट वाला साड़ी है, शूटिंग वाला है। ई लेने छलियै गीत के शूटिंग करला, तऽ आब दू मिनट शायद कटा गेल गीत के, आब 1 मिनट बाकी है। चलू फटाक से चेंज कऽ के तीसरा लुक अहाँ सबके देखबै। तऽ गाइज हमर थर्ड लुक ई भेल, पिंक साड़ी जे कि अहाँ सबके हम देखेबे केली। केहन लगै? देखू केहन लगे है, कने कमेंट कर देबै केहन लगे। आ नहि नहि साथी सब, ई कोन लुक में केहन लगे छलै से कमेंट कर देबै। फर्स्ट लुक देखबे केली, सेकेंडो देखली, थर्डो देखली। गाइज हम जाइ छी डांस सीखऽ के लागि, डांस अगर नहि सिखबै तऽ गीत के कऽ देतै। बाय बाय, फिलहाल मोबाइल चार्ज लगा। गाइज एतऽ डांस कंपोज होइ छलै हमर रूपचंद के, और एतऽसँ हम सर भेटली जे डांस सिखबै छलै हमरा सबके, और जखन शूटिंग होइ छलै तखन तऽ सिखबै छलै। और एतऽ गाइज एकर देखियौ, एकर थर्ड लुक देखियौ, white jeans black T shirt. कथी ओहिमे आँय? बौआ के खिलौना। बौआ के खिलौना। बौआ के खिलौना, बौआ के हिला वाला झूला। गाइस अगर मेकअप आए देखियो क्या हैंडसम बंदा है ई बंदा है हमरे, कतबो हैंडसम लगो। यो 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 एनी आइयो ना, एनी आइयो ना, एनी आइयो ना, एगो बात कह। भूख लागल हा गाइस, जते भात खेलकै यऽ आ एकरा भूख लागल। देख लू दिमाग आदमी का, पेट है कि गेंठ है पता नहीं। हमरा सबके अखनी तक नहीं लागल, चाय जे भऽ जेतै तऽ 1 नंबर रहितै है ने यौ, 1 नंबर रहितै ना। बैक कैमरा से खींचे के कमाल हमर एकरा नहीं अबै छै। ई राधा रानी के देखियौ, ये बैठल ही राधा रानी, आम नहीं तोड़े है, कैलाकि आम नहीं खाए है, हम सब खाए छियै। आ ओतऽ देखियौ बौआ कने है, ओतऽ डांस डायरेक्टर सर आम खाए। श्याम सर आम खाँदै हुनुहुन्छ? आँप तपाईँ पनि खाने? खाने नखाने? ओ तऽ गजुदाई, ई भेल गजुदाई, ओतऽ रूपचंद जी श्याम धर। एक दुई तीन चार तीन चार स्लो है। हाँ स्लो में है, ये फास्ट है। 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, सब टाइम लगा, सब टाइम लगा। ओके डांस से करू, डांस से करू, उ भ गेलै, डांस से करू, ले लगाओ तो। तऽ साथी सब एतऽ हमर लिपसिंग छलै, देखियौ हम अपन लिपसिंग करै छलियै। और तकर बादमे हमर और रूपचंद के डांस देखलू, केहन लगैए हमर दुनू के डांस अहाँ सब हमरा कहब कमेंट में। हमरा बस के एके बेर सेट पर हमरा पैकअप हो गया। हां bye bye. Bye bye. Thank you. पर अच्छा नहीं तो गाइस ये छोटा गज्जू। अच्छा के भन दिन में गाइस एडिटिंग हो कते एकदम पूरा। गाइस देखियो माउस भाउजू बनेलकै क्या टेस्टी, भाउजू बनेले गज्जू दाई के वाइफ न गे। हम सब ओतऽ आयल छली खाइ ला, पर अभी बनले नहीं है, लेकिन एहिमे बेसी अल्लू वाला पीस है, ई पीस के सब खाइ छै। नहीं हड्डी है, हड्डी, हमरो हड्डिया वाला पसंद। हमरा हड्डिये पसंद, हमरा अथी नहीं पसंद। गाइस देखियो कते नीमन लगे, अरे गमक क्या मस्त। अभी आइ हमरा सबके चल, आइ हमरा सबके चलती माछे भात ने राधा। हाँ। भोर में खेल छली आलू के भुजिया, दालि भात, अचार, पराठा, भरुआ। तऽ अखनी एलियै मासु, अगर दिन में तीत चीज खेली तऽ अखन तऽ मीठ खाइ पड़ली ने। ई मीठ नहीं होय है, करू होय है मासु। मीठ नहि, मतलब नीक नीक भेलै ने तऽ मासु खेबै। अखनी हम सब कोइ आब खाइके सीन तऽ देखा नहि सकै छी, हर चीज तऽ खींच नहि सकै छी, अहाँ सब ओहिमे से देख के मन भरि लू। हालांकि कते कोइ नहि खाइत होब चिकन मटन वाला सब नहि देखब। खाबै कखनी? बनते तब ने, भूख लागल। भूख हमरो लागल गाइस, 9 बज गेलै राति के, 9:30, भूख डेंजर लागल। गाइस कटोरा लोग दे ना गाय। देखियो भूजल चटने है, अहाँ का भूख लागल है। गाइस ई भूजल निकाल के ऑलरेडी खा चुकल है। आ तू इहो हमहूँ खैलिया, कैलाकि भूजल हमरा अपनो नीक लगे तऽ हमहूँ खैलिया। गाइस, ताकऽ भऽ गेल हमरा सबके शूटिंग। बाय बाय, और ई ब्लॉग एतै एंड करै छी। Thank guys, you. हमरो ब्लॉग एते एंड भऽ रहल है। Thank you for watching और लव you all. और ई गीत बहुत जल्दी रिलीज होय वाला है, तऽ टाइम अहाँ सबके कहि देब और